मंदिर हमरा बहिन के देखै छौ देखा सुनी छै तै दुआरे जल्दी में छियै केन। चल चल छोड़ा उ सब पूजा। अहाँ के बहिन के देखा सुनी है? हां। आई रे बा, त दोसरा से देखावे के कोन जरूरी है यहाँ सबके? हां। ओत कुटुम सब आयल हेतै आ सब इंतजार करै छै, कहलकै कि फोन कलखन जे जल्दी आओ, त तै दुआरे देखै छौ बहिन के लक हम दौड़ रहल छियै। पैदल कखन जेबै, एको गाड़ी नहि ए अहाँ बता भ गेल छी, बिना मतलब के सवारी में रुपया यहाँ खर्चा करब। ठीके त कहै है। ये दुनू आदमी गौर से निहार के देख लेबै ऊपर से ल के नीचा तक। हां। की देखबै ओ, की तू बोल रहल छौ? अरे मुंह कान देखबै, देह हाथ देखबै। हां। कियाकि हमहूँ सब जे है निठल्ले छी ना। ई तू की बाज रहल छौ? ई हमर खलसिया चूना लाल के बहू उड़हर गेलै आ हमर बहू नहिरा भागि गेलै, ताहि दुआरे हम सब बेछुटे नहीं रहै छी, ताहि दुआरे अपना बहिन के हमरे से देखवा दिअ। की नाम छी? हम छियै ढोराईपुर के ढोरवाई, अपन बाबू के बेटा। हमर नाम मालूम है? है बाज ने बजर खसुआ, की नाम छियो? अरे मीठ मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीठ मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा। यौ बोलू ने कते किराया कहै छियै दरभंगा श्यामा माई मंदिर? हां बता दियो, बता दियो जल्दी। अरे अखनी बता रहली हन, अखनी बता, जल्दी बताओ। हाय तो ओतै से बताओ ने। किराया कहलियै? हां हां किराया अखनी हम अहाँ के जे डिटेल में बता दै छी। हाय हाय सुनू, हाय छोड़ू, हैया ई अहाँ के कोन चाल यै यौ? कोन चाल यै रिक्शा वाला के? बहिन के उठेलियै यौ। अरे बात ई है कि हमरा जे है ना हाइड्रोसिन के ऑपरेशन भेल है, बुझलियै? डॉक्टर कहलकै हन जे ज्यादा वजन मत खींचना, नहीं तो दूसरो जो है हाइड्रोसिन फूल जाएगा। कथी ला एते बहस केने छी? पहले बैठे दियो ना गद्दा पर, तब ना भाड़ा किराया के पहचान। ठीके कहले, ठीके कह। बैसू बैसू बैसू। हां ठीक छै, लेकिन एकरा गोदी में नहीं बैठेबा आ पैसा कुछ कम करियो। अरे यहाँ बैसू ना सरकार, है जल्दी बैसू। बैठो दीदी। हां बैठ। अरे मीठ मछली नहीं अरे खाते हैं अंडा, अरे मीठ मछली नहीं अरे खाते हैं अंडा। कुछो खाइ छौ तो हमरा कोन मतलब छै, जल्दी चल। अरे आगा की है रे? हम चुना लाल नहीं नाच के लौंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा। तू रिक्शा लगा रिक्शा चलबै छौ कि ओना तू लगा के बैठल छौ आखिर नाच वाला लौंडा छौ जे तू सुना रहल छौ? हमरा नाच नहीं देखे के छै मंदिर। अरे बाप रे, सवारी के मनोरंजन कराबैत न ल जेबै। हां मालिक नहीं सुनै छौ? हां देखो हमरा बार-बार फोन आबि रहल छै ना, बहिन के देखा सुनी हेतै, आज लेट भ रहल छै ने, जल्दी चल ने। चल ने जल्दी। अरे लेट त होबे करतै, अहाँ के बुझे के चाही ई भेलै हमर गाड़ी आ जै पर बैसल छियै दू दू गो नारी, तब त रिलेशन दुनू आदमी के बनबे ना करतै। गेमे के अहाँ से हम किया जे छै से रिलेशन हम अहाँ के दर्द भेलै हमर, हमर दर्द भेलै अहाँ के, आ यदि दुनू दर्द एक जगह भ के जे टकरेतै त की होतै? चला मालिक हैं आंधी तूफान आबि जेतै। हां बजर खसुआ के आंधी तूफान बोलै छै दीदी, आंधी तूफान आबि जेतै, दर्द में दर्द टकरेतै तब। हां जब आंधी तूफान एतै त हमरा बहिन के घर देखी केना हेतै? चल के चल, हम ओनाहि पैदल चलि जाइ छी। बैसू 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 बैसू। दर्द होतै देह के अंदर में, बाहर में तूफान नहीं एतै। त बजर खसुआ शुभ काम में ई अशुभ बात नहीं बोले के चाही ने, त कहै छै कि अंधेर तूफान एतै। गेमे गेमे त कुटुम आर श्यामा मंदिर में बैठल छै दरभंगा में, हमर बहिन के केना देखा सुनी हेतै? की कहै छी अपने जे है बुझलिए ने बीमारी के बारे में बतेलिए? हां त बतेलिए त हम अहाँ के ठीक है। एक त सोपारी पर टिकल छी, बजा के कुछो बजा जाय है कुछो। की सकी बोल छौ, जल्दी चला ने। चला। हां मालिक खरिया जल्दी रखने या रखने। हां दौड़ के आबै छी मालिक, रुकू। केने केने हां तू आके बैठाओ ने, हमरा देखू त कंधा पकड़ के ना बहिनो के पकड़ लेलक, हमरा पकड़ के। अरे यहाँ सब बात किया ने बुझै छियै? हैं ई बेचारा जे है दुनू आदमी के सम्हार के पकड़ के राखत ताकि अहाँ नीचा नहीं गिर सकै छियै। हां सेफ्टी बेल्ट के काज करे पड़ै है गेदा अने गेदा त चलान काट देतै पुलिस चलान वाला के काट सब। देत। सुना आइ तक हम गोते गाड़ी में गेलहुँ हमर से आना के पकड़े कने गेल हन आई बजर खसुआ सख केहन बजर अरे से के रिलेशन अलग भेलै आ रिक्शा वाला के रिलेशन अलग भेलै। अलग भेलै। ई जे पकड़ने है उ सेफ्टी बेल्ट के काज करते नहीं त चलान कट जेतै ना। अपना सगारत ले सेफ्टी बेल्ट लगा के ला जा कुटुम जे देख लेतै दूर से त हमरा बहिन के पसंदो करते भाग के भाग जेतै। चला हाँ, मालिक। जखने कुटुम के देख लियन तू हाँ। तब से छोड़ दियन। अन्ना के हाँ हां अन्ना के भजबे। हाँ एना भ जाइए। अखन पकड़ने रहे ना। छोड़ू ना कहै छै छोड़ै ले। रुकू ना देखियौ चलू मालिक चलू। किस्मत त तोहर टांग उठे ने हो हमर त करमे बम भ गेल जा धोतिया मौगी छोड़ के चलि गेल रे। मालिक रिक्शा फसल हौ की नहीं मालिक नहीं है फसल। अरे हमरा बुझाया वजन बढ़ गेलै रे। हां आर बैठा लियो एकरा। हैं ए उतरू लागे एकरा दुनू के बहुते वजन है मालिक। है तू हटबो कि नहीं बीच में से? पेट में हवा उबा है त थोड़ा कनी छोड़ दियौ ना के लाजो सब वजन कम भ जेतै हां के हैं केना ई रिक्शा वाला बोलै छै जे हवा आर छोड़ ले एना हमर सहियो नै बोलले हेतै ई बोलै छै जे अरे बाप मालिक छिट गेलै चलू। बजर खसुआ तोरा पाछला वजन बढ़ल। हाँ हाँ स्वाद कहै छलियै जे वजन केना बढ़ि गेलै। ठीक है मालिक चलू। अब हमेशा तू जे है पेट खाली कऽ के नहि अबै छै। केहन हम जे छै से रिक्शा पर बैठ गेलहुँ गे मैं हो भगवान ये के तैयो नहि भऽ रहलै हँ रे मालिक दू बेर तऽ छूट गेलै। दू बेर छूट गेलै। अरे हमर मन खराब बुझाइ है। की भेल? तू घीच कनी साइकिल रिक्शा के। हम घिचिया? हाँ रिक्स घीच कनी। मालिक तऽ अहाँ ठेला ला जेबै। गे दीदी बैसै छियौ हम बीच बाप रे में। बाप आब साँस हमरा लगैया आब जाइ छै बजार खसो जा जो पीछा से ठेलियो गो रिक्शा के जाओ। रिक्शा के कथी ला ठेलबै? गेने के हमरा थून ए मनसा के देखी ई मनसा के ना बीच काट के बैठ रहले हन। हटू नहीं यो मन हमर खराब है। गेने के बुझली की नहीं जे दिन के जिंदगी हमरा बचल है उतरा दे हम ले हाय बस बाउनी पर अहाँ सब हर खटखट नहीं करियौ। ठीके कहै हैं ए टान दे टान टानू मालिक। देखियो हां देखियो बजार खसुआ के। हां मैं आ गई मालिक। रे किया ना हो यौ रे? नहीं होया मालिक। बाप रे अब नहीं है हमरा उते। हमरा बुझाय है कि ज्यादा वजन भ गेलै तै दुआरे नहीं खिंचा रहलै हां है। त तू पीछा भी नहीं भो पैदल। हां एक गोटा उतर के चला आ एक गोटा रिक्शा पर बैठ। नहीं एकटा बात करे पड़तै आधा वजन आगा डाल दियो बुझलियै? आगा रहतै पीछा। आधा के मतलब त जाने दुनू आगे। नहीं नहीं कहे के मतलब ये यहाँ के बहिन जे है तकरा आगा भेज दियो आ यहाँ पाछा रहो। गेमे के नहीं बजर खसुआ की बोल रहल छी अहाँ यौ? अहाँ जे एना बोल रहल छियै तखने रिक्शा चलत नहीं त जे है रिक्शा नहीं हमर चलत। बहिन जे छै से अपने से के साथ बैठ सकै छै एक साथ लेकिन अहाँ के साथ नहीं। अखनी जे कोनो नीचा पर पैर भ जेतै त हमरा बहिन के बियाह शादी नहीं हेतै केना केकर मुंह देख के रहत? ई अपना पर चलो हमरा पर भरोसा है कि नहीं अहाँ के? हां जैते एके साथ पर हगाई की तू जइहे त सम्हर के बैठिए आ कोनो लिया उपा जे छै से हमरा बहिन के नहीं होय के चाही। जो एक नंबर के खट बन रही है ई। केना के चल ले के इमरजेंसी छै ते दुआरे। ठीक छै रुकू छोड़ू हमरा हाथ। सवारी के बुझाया जाही ठीक से बैठू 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 हां हमरा बहिन के पकड़ के नहीं बैठियो। हैं हमहू बैठ जाइ छी। अरे बैठ ना तू एकरा सम्हार ना। हम एकरा सम्हारै छियौ। ए बैठू बैठू जल्दी। तू हट के बैठा हमरा लगे। हां देखो त आ बुझाया रिक्शा टनात। बैसलू मालिक। हैं देखो बैसली बउआ। हाँ हाँ मालिक हुनका धेने रहियौ। हाँ धेने छियै। मोटगर डटगर लोग के है छोड़ा न हो पकड़ने छियै मालिक। देखो त बाप रे बाप चलू ना। अरे गार के दिखाइब मोहब्बत के झंडा। छोड़ा न हो पकड़ने छियै आके गिरब ना। हां उनका धेने ना। हाँ धेने छियै मालिक। अरे गार के दिखाइब कोन बीमारी पकड़ै छै? देखै छै कोन बीमारी पकड़ै छै पहिले ओकरा इलाज कराओ। जल्दी चल। अरे आप ठेलेतै। ए रुकू ना। ए रुकू ना। केहन बजल।